रक्षाबंधन आब नजदीक आबि रहल अइ, टेंशन सबके बढ़ि रहल अइ, भाई सबके सेहो, आ बियाहल बहिन सब जे ससुरा में बसि रहल अइ ओकरो सबके, आ बहिन सबके टेंशन भऽ रहल अइ। है 2-3 सए के तऽ मिठाइए भऽ जेतै, आब धियो पुता लए ने राखी लिअ पड़तै तऽ 1-1.5 सए के राखिए भऽ जेतै। फेन जैसे और भाड़ा किराया और सब सने सुने सब मिला कऽ 1000-1500 रुपया के इंतजाम करऽ पड़तै, 1000-1500 रुपया खर्चा हेतै। आ एतेक इन्वेस्ट केला के बादो पता नहि केहन साड़ी देत केहन नहि देत, देत कि नहि देत, बड़ा टेंशन के बात। आब एम्हर भाई सबके टेंशन कि ई बहिन औते उ बहिन औते औते तै लए नहि कोनो बात। आब सब लए जे है से साड़ी लए पाई के इंतजाम करऽ पड़तै, एन्हर रौदी अलग पड़ल है, पाई के कोनो व्यवस्था है नहि, आब ओतेक पाई के व्यवस्था कऽ कऽ राखऽ पड़तै। आ ओहो खरपका नुआ लेतै नहि। पछिलका साल के घटना देख कऽ मन और डरि जाइए, तऽ पछिलके जगह जे बढ़िया साड़ी नहि देबै तऽ फेर मुँह फुला कऽ चलि जेतै। अब इएह सब विषय पर अरविंद भाई से चर्चा करैत रही काल्हि कि आयो रक्षाबंधन के मतलब तऽ होइ छै कि प्रेम के सूत्र, जैसे जे कुछ धागे बान्हि देलकै बहिन तऽ भऽ गेलै, चाहे चीनिये वाला मिठाई खिया देलकै तऽ भऽ गेलै। कोनो जरूरी नहि है कि एते महग राखी लैके आ ओते महग मिठाई लैके, आ भाई के जएह कुछ जुड़लै, जरूरी नहि है बनिका साड़ी आ साड़िये, जएह कुछ हाथ उठा कऽ खुशी से दऽ देलकै ओकरे स्वीकार करक चाही। ई भेलै प्रेम के रक्षाबंधन। अरविंद भाई कहैया हाँ यौ इएह बात हमहूँ सोचैत रहियै। आ हमर जे दीदी है जे बड्ड समझदार, तऽ एलै तऽ जे से कहली पूरा कथा सब सुनलियै एक पर एक। आ मनुष्य के अंदर स्वाभिमान होबाक चाही, जे कुछ दऽ दिए वही में खुशी रहक चाही। ई कथा उ कथा, एम्हर से लाबि कऽ उम्हर से लाबि कऽ रक्षाबंधन के कहानी, प्रेम वाला बात, सब बात सुनलियै। आ हमर दीदी बढ़िया से सुनलकै, तऽ सब सुनला के बाद हमरा बुझायल कि आब हमर दीदी के अंदर समझदारी जागि गेल हेतै, लेकिन परिणाम ही नहि भेल, परिणाम एकर उल्टा भेल। जेनाकि देखैत हेबै कि बहुते व्यापारी वर्ग सब निका लोक सबके गाँव में जे कथा होइ है श्रीमद् भागवत के, तऽ सुनै लए जाकऽ बैठ गेल। ओहिमे सब बात कहल जाइ है कि बेईमानी नहि करक चाही, धोखाधड़ी नहि करक चाही, घटी नहि जोखक चाही, और सब बात कहैत रहे बनिका बात, ई पाप नहि करक चाही उ पाप नहि करक चाही। तऽ सब कथा सुनि ले है, आ सुनि कऽ उठल तऽ उठैत काल में कुर्ता झाड़ि दे है। रास्ता में लोग पुछलक कथा केहन लगल, तऽ कहलक कथा तऽ बहुत नीक छलै, बहुत बढ़िया पंडित जी, बहुत बढ़िया बात सब कहै, लेकिन ओकर मतलब की बुझलक? तऽ यह पंडित जी के काम है कह के कहलके, आब हमरा सब जे ओहि बात के जे धरबै ओहि हिसाब से चलबै तऽ जी चलतै। कथा जे ये सुनल उठल कुर्ता झाड़ि देलकै, सब बात ओही रहि गेलै। ठीक है, नहिए भेलै हमरो दीदी के संग में, सब बात सुनलियै, सब बात सुनलकै, ओहिके बाद कहलियै बुझलियै कि नहि आब? तऽ कहै हँ से तऽ बुझलियै तोहर बात कहनाम सब ठीके है, लेकिन आब हमरो सबके घर में पुतोहु है ने, जाइते मात्र हमरा सबके पुतोहु पूछऽ लगे, हँ देखिए ने बोलू केहन साड़ी देलकै नैहरा में, कहै छी बोलू बड्ड धनिक है हमर नैहरा। तखन के हमर सबटा ज्ञान सुनला सब बुझा गेल खत्ता में गेल। हाँ वास्तविक बात यह है, गीत में भले ही जेहन जेहन गीत गाबि जाए कि राखी धागों का त्योहार प्रेम के बंधन, लेकिन हकीकत अहाँ बाजार में जाकर या आन जगह चुपचाप खाड़ भऽ जाओ आ जनी जात जे बतियाइत रहे तब पता चलि जायत। हमहूँ सुनलियै एगो जनी जैसे राखी के सामान सब किनैत रहे कि आ नैहरा जाय के तैयारी करैत रहे, तऽ दोसर पुछलकै कथी के तैयारी करै छह? नैहरा जाय के राखी में? कहल हाँ। आ ई नहि जेथिन? तऽ दूर हम की जाउ, पछिला साल कहै छियै गेल रही, एते खर्चा कऽ कऽ गेल रही, एते खर्चा कऽ कऽ गेल रही, आ साड़ी जे देलक जे नहि देखै जोकर नहि देखाबै जोकर। तब सोचलियै कि एते खर्चा 1500-2000 कऽ कऽ जायब आ ओहन खदरका साड़ी लायब, ओहिसँ बढ़िया बढ़िया अपने के लिए एगो चिकन साड़ी अपना पाइ के कीन लेब। जी हो मिथिलावासी, इतिहास पुराण चाहे जे कहे या गीत में जे गाओल जाए, कथा में जे कुछ कहल जाए रक्षाबंधन के बारे में, लेकिन वर्तमान व्यथा तऽ लगभग कुछ एनाहिए है। लेकिन अहाँ सब सेहो जे एकर अनुभव जरूर केने हेबै, लेकिन अहाँ की अनुभव केने छियै, अहाँ के केहन लागल से कमेंट कऽ के बतायब। जय मिथिला, जय मैथिली।